अरे खटै छलहुँ पटना में चढ़ै छलहुँ टावर। अरे खटै छलहुँ पटना में चढ़ै छलहुँ टावर, आ जखने घर से फोन एलै पड़ि गेलै मोरा पावर। जाइ छी घर यौ भैया, हो जाइ छी घर यौ भैया। बुझा खटै छलहुँ पटना में केहन सुंदर बढ़िया। आँय कहलहुँ कि एतऽ रहब साल 3 साल रहब 2 साल तऽ आराम से मोटा मोटी रकम लऽ के जायब, पैसा लऽ के जायब तऽ घर पर जाके एगो पक्का के मकान बनायब। आँय आ से देखा के एकाएक हमर बाबू फोन केलकै, कहलकै एहन दिन एहन राति छौ बौआ, आबि जो जल्दी सन। आँय आब तऽ जाइए पड़तै, बुझक 6 महीना नहि खटलहुँ, आब जा रहल छी पटना से घर जा रहल छी। अब की करिए, नहीं जैतियै सेहो नहि बनतै। आँय कनियाके छै होनहारी, आब नहीं जेबै सेहो नहि हेतै। अब की करिए, जाय पड़ैया। धराक सन मालिक के मालिक से छुट्टी लेलहुँ आ तकर बाद ओतऽ से बस पकड़लहुँ आ एकाएक एलहुँ। की करू, हमहूँ असमंजस में फँसि जाइ छी, घर लऽ के असमंजस में। होनहारी वाला बात नहीं रहते तऽ नहीं जैतियै घर। अब होनहारी वाला बात है, हमरा कनिया के छै बच्चा होनहारी, तऽ जाइए पड़तै ना। जाइ छियै, देखै छियै, कहलकै कि एकाएक आइए है होनहारी होना। काका। हाँ कनिया। अरे ई की कऽ रहलखिन हन? कथी पीसै छथिन? हरदी गुड़ आ चुहारि रहले छियै, बच्चा हेतै आ तुरंत पिया देबै काट लऽ के। बुढ़वा कहीं के कहू तऽ, हाँ तऽ पुतहु जे छै दर्द से छटपटा रहल हन आ ई मर्द पुरुष छै, एकरा बाहर जाके बैठबा चाही, आ से ई हरदी अखने पीसै छथिन। की करिया सब करिया? मोगियाई वाला हिनकर कोइ नहि छै दिमाग। तऽ। सही बात बुढ़वा कहै छै। कहलियनि बेटी के फोन उन केलखिन हन कि ना? फोन बेटा। केने छियै, कहलकै आबै छियौ। कहू तऽ एगो दूगो लोक रहबाक चाही, हमही कते से रहियै। आबू छहौ। हो दाइ। की करै छह? हरदी गुड़ पीसै छियै आ चुहारि रखने छियै, बच्चा हेतै पिया देबै तुरंते। आइए दाइ, अहाँके तऽ पता है कि अहाँके भौजी केहन छल सन छल, तऽ कम से कम 2-4 दिन पहिले ने अइतियै। हमरा मालूम नहि रहै ने भाभी। पुछियौ ये। आइए कनिया, अहाँ कम से कम ननद के तऽ बजा ली, हम बगल में छियै तहन ने, अगर जे हम नहि रहितियै कतौ गेल रहितियै तहन की? कते दिन के भैया के लगावे। कनिया, बच्चा भेल है, बच्चा भेल है। लगै। बुढ़बा, बच्चा भेलै से तऽ होइते तऽ अपने ने बच्चा से हाथ हाथ करते। तऽ उएह तऽ हम जोगाड़ कर रहल छियै, चुहारा गुड़ हरदी के से तुरंत पिया देबै। लगै। ये कनिया। ए दीदी मर गेलियै, ए बुझा पेट फाड़ने दे दीदी। बेटा के फोन केलखिन आबै हन ना? हाँ, रास्ता में चल के आबि रहल छियै। ये दाइ, बाप रे। कहली से देखियौ कनी घर अंगना में जे सब जहां सब है से देख लियौ, देखियौ कथी पीस कर रखलक हन। बाप रे। ई जाथिन ना बथान पर, जाथिन ना ओमहर दूरा पर। भैया कहाँ है भैया? आबि रहल छै, पटना में ले रहै हैया छै। छियै, हैया छियै। आबि गेली बौआ? आबि गेलियै बाबू। हाँ बौआ, गोर लगता है। नीके रह, नीके रह बौआ। ओ भौजी, आ नीके रह। आइ ना जल्दी आब। तू कखन एली गे? एलियै हन। बुझही बौआ यो। आ गोर लगती है भौजी। नीके रहो, नीके रहो। की भेलै? बच्चा भेलै? आ यो एते जल्दी अहाँ पापा बनि जेबै, बाप रे बाप बाप, रे बाप। कते बेसब्री से इंतजार। आहाहाहा, भौजी की बताबू अहाँ सबके, आइ हम एते खुशी छी, एते खुश छी, एते खुश छी, मत पूछू। खुशी के मारे बुझियो पटना से हम भागल भागल घर दैया एलियै। के दैया। कनिया कनिया गए। ए, की भेलियै? चिंता नहि करू, हम अहाँ चलि एलहुँ, गेलखिन। हम चलि एलहुँ। अरे जे जेना हेतै डाँट धरै के तऽ हम धऽ लेबै डाँट। ये बड़ा दर्द है, ये पेट फाड़ने जाइए ये। पेट फाड़ने जाइए? हाँ ये। बुझा बेसी जेहने जोर बाप से। छै तेहने बेटा छै। बुढ़बा जे छै पहिले हरदी तरदी मोगिया ही जैसा पीस रहले हन, आ बेटा एले हम तऽ छियै आ से डाँर पकड़े ले एले। भैया की करै छौ? बुझा सही बात। लाज शरम तऽ हमरो होयबाक चाही बहिन है। रे बौआ, हमरो पकड़ऽ पड़तै? नहि बाबू, तोरा कथी की बनै छौ? तू कथी ला पकड़बा? तोर मजा कोन के छटपटाइ छौ से नहि के। अरे तोहर पुतहु ह, तू नहि पकड़ सकै छ, तू ससुर लगबाक ना। बुझलियै, बुझलियै। हाँ। गोबिया गे। बाप रे बाप। कनिया। भौजी ये कते टाइम लगतै ये? यो बौआ, ई सब अपना हाथ में छै। ई तऽ कहै छै भगवान जहने जे छै कहै छै सात के बारी खोलि के होइ छै, जहने ओकर आदेश हेतनि तहने ने होतै। आँय भौजी की बताबू, अरे हम एते बेसब्री से इंतजार करै छी कि कखन हमरा कनिया के धिया पुता हेतै आ सोझे पूरा गांव में रसगुल्ला हम बांटिए। भगवान भगवती निके निके हमरा कनिया के धिया पुता जे की कहै छथु जे तोरा मिलतौ जे निछार सब। अरे तोरा हेतौ तऽ अगर हमरा बेटा भऽ जेतै तऽ तोरा हम एगो पायल गढ़ा देबो चांदी। अच्छा पहिले बैसा पहिले। की कहै छै? कहै छियै तोरा बियाह कते दिन भेल हन शादी के? बियाह के? हाँ। बुझी आइ जे 24 जनवरी के नहि बियाह भेलै हमर। तऽ बैसा ने। हाँ की कहै छै? जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून, 6 महीना भेल, 6 महीना बच्चा भऽ गेल। किया ई जून महीना है से? हाँ। रो भाई, ई की बात बाज लगे? फिर से एक बार बात बात, फिर एक बार बात। फिर से की बजे गिलहक ने 6 महीना भेलै हन। ए, रुक जा। की जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून 6 भेलै ना? अरे भाई 6 तोरी के जब की ए भेलै भाई। तऽ कथी ला गुंदुल गुंदुल करै छै 6 महीना बियाह के आ 9 महीना के पेट में बच्चा हमरा तोरी के ई तो भाई पहली बार सुन रहल छै गई ये दाइ ये ना बुझबा हां एहि बात पर तऽ हम गौरे नहि केलियै। करै छै की भौजी 6 महीना भेलै हन अरे बा 6 महीना में कहीं बच्चा भेलै हन आय आइयो बौआ 6 महीना बियाह के भेल हन आ 9 महीना के बच्चा केना भऽ जेतै उएह तऽ बात है ना आय, हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया हट उधर हट हमरा ये मोगी सब भर जाबैया नहीं बहन छोटी नहीं नहीं मार देबै हटे जा हम घर में हटे जा हटे जा दाइ छोड़ दे दुनू प्राणी के मैटर छै आब दुनू जे अब की हेतै घर बंद कऽ लेलकै देखो कते अथी होइया से नहि कहे मारते पीटते तऽ बच्चे किछु भऽ जेतै बुझियौ बाल बच्चा होनहार छै आ से जे छै घर में लऽ गेलै यौ चुड़ैल बौआ अरे के मोगी पहिले ई बता 6 महीना बियाह के भेलै आ 9 महीना के बच्चा कतऽ से एलो कतऽ से एलो गई मारि देबो आइ थकुच देबो बता जल्दी से आ हम तऽ बियाह कऽ के एलियौ आ दुइये तीन दिन रहलियौ गाँव में आ तकर बाद हम चलि गेलहुँ पटना आ तब ई बच्चा कतऽ से आबि गेलहुँ एहि बात पर सार के हम अपने ने गौर केलहुँ हम अपने जीजाजी से प्यार करै छली कुमारी में आइ रौ तोरी बहिन आँय? मतलब कुमारे से तोरा बहिनोइ से चक्कर चलै छलौ एहि के मतलब बहिनोइ वाला पेट हौ तोरा गए कल मुही गए गए तू पहिले ई बता तू पहिले बता बहिनोइ वाला तू धिया पुता हमरा हमरा ई ई बहिनोइ वाला धिया पुता ई हमरा कहत पापा पापा ई नीक लागै छौ ना गए ने गए मारि देबौ आइ। मर जाबिया मारि देबौ तोरा बाप रे बाप अब की हम जवाब देबै ओकरा से बाहर में सब है का अब पूछते तऽ हम की जवाब देबै ना गए ने गए बाप रे। मर गेलियै मरि गेलै भोगी मरि गेलै तोरा तऽ मारि देबौ भाई की भेलै रे बौआ की भेलै बाज ने की भेलै कुछ नहि भेलै देखी देखी यौ की भेलै की कहै छै बाज ने बाद में बता बाद बाद में बता यौ आयु सरवा के हम मारि देबै आइ मारि देबै आइ फोन ककरा कर मारि देबै यौ फोन कर दिया पहिले यौ दाइ यौ ककरा कहै छै देखियौ देखियौ भौजी के की भेलै अरे तोरी बहिनी ई सारू हमरा घर में एते बड़का डाका डालि देलक आ हमरा कोनो पता है नहि आँय अखनते हम ओकरा बदलै छी आ, हेलो हेलो ई डायरेक्टे केना कहि दियै ई बात सब आइ डायरेक्टे कहबै तऽ आ, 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 हेलो सारू सारू यौ अहाँ ए, केहन छी बढ़िआँ छी ने बढ़िया छी नमस्कार नमस्कार सारू भाई की हाल आहा नमस्कार नमस्कार कहलहुँ की सारू हाँ आ हमरा घर पर एना करू ने आउ ने घर पर हँ बाहर से एलियै ने तऽ हम चाहै छी कि अहाँके हम पार्टी दी बुझलियै खस्सीके मांस रहतै पार्टीमे हाँ आ एगो अधिया बोतल रहतै ओ पार्टी दऽ रहल छी की आहा, ये कोन खुशी में यौ अरे आउ ने सब पता चलि जायत अहाँके एतऽ आउ ने लेकिन हमरा तऽ याद जे एकटा बर्थडे पार्टी में जाके छलै साला के कतऽ से बहाना ढूंढि लेलकै से नहि कहीं आँय, कहीं बुझि नहि गेलै अरे छोड़ू ने बर्थडे पार्टी सबके अरे सारू के एते बड़का पार्टी भऽ रहल छै अहाँ नहि एबै ओहिमे आँय ओ अहाँ के है हाँ यौ सरकार हम चाहै छी खुशी से यहाँ के पार्टी दी ठीक है ठीक है एकटा बोतल रखे लेब साथ में अरे लाल बोतल रहबे करतै आउ ने अहाँ गरम गरम पियाब अहाँ ठीक है ठीक है हाँ राखू। आउ आउ आब सार के छोड़बै की भेलै रे जखन ते बिल बिल करै छै की भेलै बाज ने हे देखी देखी ई सब की तू उठबै छी की भेलै की बात छै बाबू हाँ। बाते वहन है तै पर हम नहि उठलियै की बात छै की बतैया बाबू केकरा कहिए के बतियेतै जकरे कहबै सएह लतियेतै घर के घटी पर घर हंसी केकरा ई अपन घर के निन्दा खिस्सा कहिए की बात छै अगर जे ई बात हम कहि दै छियै ककरो तऽ लोक सब हंसत दूसत आय, आय। की बतैया बाबू हमरा बहू के हाँ कुमारे से ओकरा बहिनोई के साथे चक्कर चल रहल छलै आ ओकरे वाला धिया पुता ओकरा पेट में पलि रहल छै अरे तुरी के से बात छै आहा अकरा तऽ बच्चे बाती बाती दाइ देबै छोड़बै नहि क्या कहै छै आब दुनू बापूत मोस्कैत रही आ सोझे एते आ सटा से लल्ली उ पकड़ जे बुझ रहिया से बेटा ना गदा तोरो इएह फिरा के सोझे गर्दने हटा दी की कहल को फोन केलही तो ओकरा तऽ पुल्हा के कनि तो बजा रहल छियै आबै ह ठीक आबै छै, ह आबऽ ठीक हँ अपनो सब ओरिये ने रह ओकरा तऽ हम व्यवस्था की नहि केने। कयल आबऽ मारो ये सार के एकदम केना अथी भऽ गेलै से नहि कहि अरे बाप। बाप। आइ पिजा के राखै छै तकर बाद ओकरा हम देखा दै छी। ए, आइए दाइए, की भेलन बाबूजी? कथी ला कथी ला पिजा रहल ये, आँय? भेल ने गेले मछली कटेते बाद में नहीं आखने तऽ फांसी पिजा रहल ये। नहि, मछली नहि काटबै, आइ सारा आदमी के काटि देबै हम। दाइ, आदमी के कटे में तऽ किछु समझिए दाइए, की बात है अहाँके? की भेल भैया? बहिन, तू नहि बात समझबही, जखन ई बात हेतै ने तखन अपने आप समझ जेबै। ई किया पिजाबै छ? जखन ओहि सरबा के काटबै तखन पता चलतै। सारू भाई छियै यो, सारू भाई। आबि गेलै। नमस्कार नमस्कार। चक्का आबि गेलै। हाय सारू भाई, हे भाई, हे हे। कूद के मार, कूद के मारा जा। नहीं नहीं नहीं। यो बजा के किया बेसी कर रहल छी? की ये बेस भैया, की करै छ? हट, की ये बेस की यो की करै छी? यो सारू भाई। मार दू, मार दू अहाँ के ही करबै यौ। की बुझै छी? यो सारू भाई। हमरा कोनो बात नहि पता चलतै। हम की केली? हां, की केलियै? की केली? हम हम आए लगलियै। दाइ, बत्ते बहुत बड़का घटना कऽ देलियै यहाँ तऽ। यो हटू ना यो। आइयो अहाँ के धिया पुता हमरा बहू के पेट में पड़ि रहल छै। हाँ, हमरा कहियो बतेलहुँ नहि। जब कुमारे में यहाँ के साली के साथे चक्कर चल रहल छलै। हाँ। बियाह के में हमरा बता दे क्यों ना? रे, तऽ ई कोनो झूठ बात थोड़े है का? अरे तुरी के। वो अपना कन्या से नहीं बात पूछबै आय? कनिया से पूछलियै, बतेलकै, बतेलकै तें कहै छी जान ठीके लेबै। बात बतेलक, वहाँ के नहीं पसंद करे है। किया? वो बेचारी सोचे है कि भुटबा हमर से है। हाँ। कहीं एकरा संगे जे हमर साइड घाट रहते बढ़िया जगह, तऽ कहीं धियो पुता भुटबा भुटिया भऽ जायत, ताहि दुआरे हमर लमका से संपर्क के नहीं। अच्छा, तोरी बहिनी। कहै छै भुटबा। हम भुटबा छलियै तऽ हमर वाला धिया पुता अगर होइतै तऽ ओहो धिया पुता भुटबा होइतै। हाँ। नहि तें यहाँ से नमगरवाहा से ते संपर्क। दुआरे ना, ओकरे दुआरे ये लेलियन साड़ी खरीद के, देखियो। देखियो। लाल साड़ी। अरे भाई, सब मालूम छलै। लाल साड़ी, बच्चा जे होतै। बच्चा है, बच्चा हेतै तऽ की धिया पुता ककरो आ पापा पापा हमरा कह। बच्चा जे होतै तऽ एहिमे से एकटा गोटी जे रोज खेतै तऽ बच्चा गोर भूरा होतै, ओकरे दुआई लेलियै हन का। अच्छा, मतलब सबटा अथी सीधे पाइ के तब भला छै के बुझा छी? भला छै नहि? की भऽ गेलै? जहन जा बड़ा गिरल चक्कर लोक छी। चलै छै तऽ कथी लए अहाँके अहाँ सारू भेली आँय? ओ बा। हमर सारू है, लेकिन अब नहीं है, अब नहीं है। ओहि मौगी के लऽ जाउ अहाँ अपने साथे। आँय? लाउ मौगी के। है, ठीक है, तऽ कहैया जहन अहाँ से चक्कर चलै छलियै तऽ ओकरा केला विवाह करबा देलियै है? कहै छै बच्चा केकरो आर पापा कहै छै केकरो आर। बेचारी हमरा कन कन के कहल जा जे भुटवा मर्दवा हमको पसंद नहीं है। ई जरूरी नहीं है कि भुटवा गाछ रोपते तऽ भुटवे फलो ओहिमे देतै। ई जरूरी नहीं छै, कखनो कखनो नमको फल दऽ सकै। केहन कुकर्मी छियै अहाँके, एहि तरह के कोनो बात छल, हम तऽ पहिले जे छै नहीं भौजी, अथी करती। हम दोसर बियाह कऽ लेब चाही, लेकिन एहि मौगी के नहि राखबै। मौगी के बड़ी नहीं सारू के भाई, साथ खेले कहाँ ओकरे साथे लऽ जाउ। यहाँ हल्ला गुल्ला। नहीं नहीं, हल्ला गुल्ला, हल्ला गुल्ला नहि करतै। सारू भाई, सारू भाई दुनू भाय होइ छै, अरे, कथी के भाय? आ कोनो काज करी तऽ दुनू आदमी आपस में जे है मेल में। अच्छा, मतलब छोटका सारू के अहाँ गर्दने काटि दियौ। गर्दन किया कटबै? मान के चलियौ कि हमर वाला धिया पुता ओकरा पेट में है, हम्म? आ यहाँ के जे है बाबू बाबू कहत तऽ कोनो बात नहीं है, बाबू अहीं के कहत, लेकिन ओ धिया पुता के सबटा मेंटल बुझियौ हम उठा लेबै अपना माथा पर। अहाँ उठा लेबै? हाँ, ओकर पढ़ाई से लिखाई से अहाँके कपड़ा लत्ता है ना, सब सब चीज मेंटल करबै हम। की हाँ। बात लिअ, फेर से कहू, फेर से कहू, फेर से नहीं कहू। बुझलियै बात? मतलब अहाँके धिया पुता हमरा पापा पापा कहि सकैए? कहि सकैए। हाँ। ओ जे पेट में है तऽ हमरे धिया पुता भेलै ना। हाँ। लेकिन पापा पापा अहीं के कहतै। हाँ। लेकिन दिक्कत है ई बात के, ई सबटा मेंटन हम ही अपना कपार पर उठा लेबै, अहाँ कोनो टेंशन नहीं देब। से केना? केना केना? से केना बुझाबा? कपड़ा होतै, लत्ता होतै, पढ़ाई लिखाई। हाँ। है ना, सबटा चीज हम ओकरा मेंटेन करबै का, ओकरा माओ के आ धियो पुता के। अहाँके जे कोनो टेंशन नहीं लिए के है। कोनो टेंशन नहीं? कोनो टेंशन नहीं। मतलब जब तक ओ छोड़ा जुआन नहीं हेतै तब तक अहाँ पूरा मेंटेन करबै? हाँ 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 हाँ। आ कमाइ लगतै तऽ ओ छोड़ा हमरा कमा के देतै? हाँ, अहाँके कमा के देतै। हाँ हाँ। तब ओहिमे अहाँके कोनो अधिकार नहि? कोनो अधिकार नहि। अगर छौड़ी भऽ जेतै तऽ छौड़ी के खर्चा? छौड़ी होतै, छौड़ी के खर्चा सब उठेबै, विवाह शादी तक के खर्चा हम उठा लेबै। बियाह तक के? हाँ। अहाँ शपथ खाउ तऽ, शपथ खाउ। क्रिया खाइ छी अहाँके बाबू के। बाप केलहुँ हमरा क्रिया? हमरा बाप के क्रिया किया खायब यौ? सरकार हाथो सीधे मचका तोड़ि देली, देब। हाथो मचका देली। की बुझल? हाथ नहि मचकत अहाँके। आखिर क्रिया हम अखनी के केकरा खैतियै? बाबू हमर लग में है, हम खेबै क्रिया? अहाँ हमरा बाबू के क्रिया किया खायब? खाइए के है क्रिया तऽ अपना बाप के क्रिया खाओ। अच्छा ठीक है, अपना बाबू क्रिया हम खा रहल छी। हाँ। जे सबटा जे है मेंटन लड़का होय चाहे लड़की होय हम अपना माथा पर उठा लेबै। उठा लेबै ना? हाँ। लेकिन ई बात कानो कान नहि खबर होइके चाही, बुझलियै? गाँव घरमे लोक सब सुनतै तऽ की कहतै हिमतै? इएह तऽ हमरा अहूँ नहि दू कतौ सौ, कहबै छह ई सब सौ। बात, बुझलियै? आ ना हम अपना गाँवमे कहबै। आब दूगो लोक सुने गेलै, एगो हमर बहिन है, एगो गाँवेके लोक है, तऽ ओकरा हम मना लै छियै। मना लियौ आ दुनू सारू भाई मिल कऽ कोनो बात होतै आपसमे जे है खतम कऽ लेब, सेटिंग गेटिंग ठीक छै रे बौआ। दूसरा के पता रहतै। ई तऽ नाक कान कटा लेलको, की की बचतो? समझैयौ, बाबू समझैयौ अहाँ अपना आँय, बाप के। बाबू, अब जब हमर कनिया ओहन काज कैये लेलकै तऽ की कऽ सकै छह तू? आँय, तऽ दुआरे बात के गम कर, बुझलह? नहि तऽ चुल्ही में के राख लऽ कऽ आ ओहि पर छाउर धऽ दियौ। जेना धऽ दियौ ओहि पर। जेना हगला गुँ पर छाउर धऽ दे। हाँ। तेना धऽ दे। आब तऽ सएह करऽ पड़तै ने। हाँ, ई बात कतौ नहि कहिह। आइए दाइ, कते देर से कथी सब बतिया छै ई सब से नहि जानि। कथी बतिया छै? तऽ कनिया बिहार भेल। भऽ गेलै, भऽ गेलै बात, भऽ गेलै सबटा, सब बात भऽ गेलै, सब बात भऽ गेलै। उठ आराम प्यारी। बात भऽ गेलै। धिया पुता बुझियौ जे हमर है हिनकर पेट में है ना, तब ओहि बच्चा के मेंटन जे है कपड़ा लत्ता, पढ़ाई लिखाई, विवाह शादी, सबटा खर्चा हम मानि गेलियै। सब खर्चा उठाइए लेलखुन सारू भाई, तऽ की करबै भौजी? कहै नहि छै। धिया पुता की के बात भेलै, अपना की के बात भेलै? सारू भाई, सारू भाई, भाई भाई भेलै, आपस में भौजी, तालमेल भऽ गेलै, बात जे खतम बात भऽ गेलै। सुनलियै, ई बात कतौ गाँव घर में नहि कहबै। हाँ, हाँ, अपना हाँ। मोने में राखब। दूर जाओ, इहो बात कहीं कतौ अगर बाजे धिया वाला पुता छै। निके निके भऽ जेतै तऽ अहाँके मिठाई जरूर खिया, सारुए तरफ से रहतै रसगुल्ला। आ भोज तऽ बुझियौ धमगजरी कऽ देबै। ठीक छै, हम चलै छी। जाउ जाउ, आब आब बात सलटि गेल, जाउ। कहै छै केहन केहन दिन देखे पड़ै छै लोकके। बहिन, लऽ जा, भौजी के घर में लऽ जा, लऽ जाओ, ई साड़ी नेन जाओ, साड़ी नेन जाओ, ई से छठिया दिना कहबै पेर लिए ला जा। सारू आय। जे भेलै से भेलै। विटामिन आब आगा से बात नहीं बढ़ेबै यहाँ। विटामिन वाला डिब्बा लऽ जाओ। हाँ, राइट। एकटा के रोज कहबै खुआला, बच्चा जे बलंत होतै, एकदम गोर भूराक होतै। ठीक छै, है जा ने? जा। अहाँके पापा कहत, टेंशन नहीं लेब। नहीं नहीं। परोर होतै, रहरी के दालि होतै, कतरनी चाउर के जे है भात होतै, ई सब काम अपने गांव से पठा देबै ट्रैक्टर ट्रैक्टर पर। ठीक छै। है ना? चलै छी हम, चलै छी। बाबू। हाँ, आब की करबै तऽ? आब तऽ सब चीज बिसरऽ पड़तै। सब किछु बिसरे पड़तै। ओनाहितो मे कहै छै कहावत में कि बान्हल घर आ जन्मायल बेटा नसीबे वाला के मिलै छै। भले ककरो धिया पुता रहे कियो सब्सक्राइबर बाबू, लेकिन पापा पापा तऽ हमरे कहतै ना।